हर हर महादेव। मैथिल भनसाघर में अपने लोकनि के स्वागत अछि। आइ हम भनसाघर में बना रहल छी बेलौनी माछक तीमन, जे स्वाद में हिट अछि आ बजट में फिट अछि। हमर माछक तीमन बनेबाक तरीका नीक लागय तऽ एक बेर हमरा तरीका सँ जरूर बनाउ आ अपन परिवार कुटुम्ब के खुआउ। तऽ चलू बनबै छी स्वाद में हिट आ बजटमे फिट वाला माछक तीमन। ओहि लए 1 किलो बेलौनी माछ लेलहुँ हेँ, जकरा बढ़िआँसँ निका कऽ अनलहुँ हेँ। आ एम्हर मसाला बना लै छी एकर। एकटा छोट प्याज लेलहुँ हेँ, 2टा हरियर मरचाइ, 1 गाँठ लहसुन, जीर मरीच 1 चम्मच लेलहुँ हेँ जीर, आधा चम्मच मरीच, 1 चम्मच, क्षमा करब, 1 चम्मच रैंची लेलहुँ हेँ आ 1 इंच आदक टुकड़ा लेलहुँ हेँ आ 2टा टमाटरके काटिके लेलहुँ हेँ। तऽ चलू बनबै छी माछक तीमन। एकटा मिक्सीके जार लेलहुँ हेँ, एहिमे सबटा दऽ दै छियै मसाला आ पीस लै छी। पीस लेलाके बाद फेर भेँट करै छी। टमाटर आ मसाला जे छल से पीस लेलहुँ हेँ। आब एहिमे 1 चम्मच हल्दीके बुकनी मसालामे दऽ देबै, आधा चम्मच हल्दी बुकनी दऽ देबै आ 1 चम्मच मरचाइके बुकनी दऽ देबै। सबटाके मिला दै छियै। आ एम्हर माछमे आधा चम्मच हल्दीके बुकनी छीट दऽ रहल छियै आ आधा चम्मच नून दऽ रहल छी आ एहिमे सँ 2 चम्मच मसाला से दऽ देबै। एकरा मिलाके 5 मिनट छोड़ि बढ़िआँ जकाँ। गैस पर एकटा मछली लोहिया चढ़ौलहुँ हेँ, ओहिमे कने तेल दऽ दै छियै 1 चम्मच करीब आ एकरा गरमा दै छियै। गरम भऽ जाइए तब फेर भेट करै छी। हमर बढ़िआँ जकाँ गरमा गेल है। आब एहिमे माछक तेल दऽ दै छी। ई माछ बड़ तेलगर होइ छै। एहि माछमे तेल छुटतै, ओहिमे सबटा माछ तरा जायत। एहि माछमे बड़ तेल छुटै छै। आ दऽ कऽ ढकि देबै। आब एकरा उघारि दै। देखियौ, 1 चम्मच तेल देने रहियै, एहि माछमे कतेक तेल भऽ गेलै। एहिमे सबटा माछ तरा गेल। आब एहिमे माछ दऽ रहल छी। जतबे लोहियामे माछ अँटै ओतबे देबै। 3 से 4 मिनट एक कात भऽ गेल। आब एकरा पलटि दै छियै। आ 3 से 4 मिनट दोसरो कात एकरा तरि देबै। 3 से 4 मिनट भऽ गेलै दोसरो का। आब माछ तरा गेलै। आब एकरा एकटा थारीमे निकालि लेबै। माछ कखनो मध्यमे आँच पर तेलके एकदम गरमा के तरब तऽ टूटत नहि। एकरा लोहिया कातमे आनि कऽ तेल निकालि दै छियै आ थारीमे रखने जाइ छियै। आब दोसर घानी माछ दऽ रहल छियै। सब घानी माछ तरि लै छी, तखन फेर भेट करब। आब तेलमे 3टा सूखल मरचाइ, तेजपात आ 1 चम्मच जीर दऽ रहल छी। फोरन पाकि गेला, आब ओहिमे मसाला दऽ दै छी। बाटीमे कने मसाला लागल छल, ओहिमे कने पानि दऽ कऽ तेलमे दऽ रहल छी। मसालाके 5 मिनट तक बढ़िआँ जकाँ भुजि ली। 5 मिनट भऽ गेल, मसाला बढ़िआँ जकाँ भुजा गेल मध्यम आँच पर। आब एहिमे टमाटर जे 2टा पीसने छलहुँ से दऽ रहल छी। आ 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च के बुकनी दऽ रहल छियै, एहिसँ रंग बढ़िआँ आबै छै। आब स्वाद अनुसार एहिमे नून दऽ रहल छियै। एकरो 2-3 मिनट पका लै छी मध्यम आँच पर। टमाटर बढ़िया जकाँ भुजा गेलै। आब ओहिमे एकटा काटल टमाटर दऽ रहल छियै, 4 खंड कऽ देने छलियै। एकरो कनी काल पाकऽ दै छियै। आ जते झोर खाइत हुए ओते लटपटो बना सकै छी। रोटी सङ्गे खायत तऽ आ भात सङ्गे खायत तऽ कने झोर दऽ देबै, जते लोक रही परिवारमे। आब एकरा खदकऽ दै छियै, तकर बाद भेट करै छियै। झोर आब खदकि गेलै। आब एहिमे सबटा माछ दऽ दै छी। मध्यमे आँच पर एकरा 7 से 8 मिनट बरकऽ देबै। माछक तीमन बढ़िआँ जकाँ बरकि गेलै। आब ओहिमे एकटा कागजी नेबो से गाड़ि कऽ दऽ रहल छी आ ऊपरसँ धनिया पत्ता से दऽ रहल छी। एकरो 2-3 सेकेंड बरकऽ दै छियै। 3 सेकेंड भऽ गेलै। आब गैसके बंद कऽ देबै। मैथिल खान पान आ बोलीके आगाँ बढ़बैमे मैथिल भनसाघरके आगू बढ़ाउ। लाइक करू, सब्सक्राइब करू आ कमेंट्स करू। घंटीके दबेनाइ नहि बिसरब, जाहिसँ हमर अगिला व्यंजनके सूचना अहाँके मोबाइल पर पहिने आयत। तऽ चलू भेंट करै छी एकटा नवका व्यंजनके संग। जय मिथिला, जय मैथिली। देखियौ कतेक नीक माछक तीमन बनल है। बड़ चहटगर होइ छै। रैची एहि चलते देलियै जे जिनका सबके सरिसोसँ गैस होइए, रैची दऽ कऽ खायब तऽ से गैस नहि हैत।